अलता लगबै छियै। कनी हमरा खाय लए दादा, हम बड़ भूख लागि गेल है। कथी दऽ दू? खाय लए कनी दादा ने, बड़ भूख लागि गेल है। जाउ, ओहि घर में अहाँके कऽ के राखि देने छी, खाउ गऽ लऽ कऽ। देखी तऽ केना बजै है। केना बजै? हम अलता लगबै छियै से अहाँ नहि देखै छियै? कनी दाने दए तऽ लगैत रहै भरि दिना तऽ तो सिंगारे पेटारे करैत रहै। कया सिंगार पेटार करै छी? एक दिन करै छी तऽ कथी? जाउ, ओतऽ कऽ के राखि देने छी, खाउ गऽ। बाप रे बाप, खन दिन राति फोन मे तखन अलता। तऽ कले बेटा के फोन करे है से? आइ तऽ विदेश मे रहे, बर विदेश मे तऽ फोन नहि करे है, तऽ घर के राज काज नहि करे। हँ तऽ काटि कऽ जाउ, काटि कऽ खाउ गऽ। हमरा इधर डिस्टर्ब नहि करू। देखियौ, अलता ले पाइ है। हमरा दाने दे कनी खाय लए। एना नहि बजू। आइ बना देली से बना देली खाना, हम दोसर दिन से नहि बनायब। नंदन कहियो, नंदनी के बना कऽ खियाउ। हम अलता लगबै छी, हमरा बुते नहि हैत कुछो कयल। खा। आ स्कूल मे पढ़ऽ जेतै तोहर बाउ। आ बाउ के नाम नहि लू। जाउ जे हम अलता और लगबै छी। हमर कऽ। बेटी खाना ताना नहि बनौतै, पढ़तै? आ अबै है तऽ ओतऽ होमवर्क देने रहै से लिखतै? जाउ ने, एहि घर में राखि देने छी, खाउ कोना। ओते नहि डिरियाउ ने। खाय लए दऽ दे ने। नहि हैत हमरा बुते। ओहिना रहत, खेत नहि जोते। कोन खेत? गहूम आर बुने है तऽ लोक। गहूम बुने है लोक तऽ कैला अथी लेबै ट्रैक्टर? पैसा नहि कौड़ी है एकोटा, ट्रैक्टर लऽ जाइ छी। कोदारि लऽ लू आ नंदिनी अहाँ तमू गऽ। हँ तऽ पाइ रहत केना? दिन राति तऽ लगल रहै छ फोन मे। तऽ फोन में पैसा भिड़ल रहै छ आ फोन से उबरै छ तऽ ओ केहन कहाँ खाना बना कऽ राखि लै छ, नूनगर तेलगर, सेहो ने खाय लए दै छ। अहाँ तऽ लऽ कऽ खाउ, ओते नहि हमरा लऽ कऽ दै छ तऽ नहि अथी हर जोतबै लए पाइ तऽ खेती नहि करबह? खेती हेतै? अहाँ दुनू कोइ के कैला खिबै छी कऽ कऽ कऽ? आब सो नहि खेब। नंदिनी कतऽ गेल है? स्कूले में है? तऽ हम दुनू माय बेटी तमी। हँ, तामू गऽ आ आबि कऽ खाना पकेबै। हमरा बुते नहि हैत कुछो कयल। हम जाइ छियै पार्लर फेसियल करबै ला मुँह और के। बाप रे बाप! हमरा अपने बड़ टेंशन है, मुँह और के फेसियल करबै के है। वएह ले फेसियले ले ढौआ भेजै ह तऽ ले नहि देबह खाय लए तऽ औतै ने नंदिनी स्कूल से तऽ तो भेज दिह आ हम कोदारि लऽ कऽ जाइ छी तमे लए। हँ, जाउ, तामू गऽ। कखन आओत नंदिनी? आब स्कूल के टाइम होइए तखन के ने औतौ, तऽ ताले हम रसे रसे तमब ने। हँ, जाउ, हम पठा देब। खाउ गऽ काटि कऽ। पैसो कौड़ी बचतऽ ने? हँ, बचतै, जाउ। तऽ ओहो नीके हेतै। हम जाइ छी। हँ, जाउ। ले तऽ पठा दिह नंदिनी। हँ। तऽ पठा देबै। जाउ ने, ओते नहि डिरियाउ ने ये। भौजी, मम्मी कतऽ गेल है? चलि एलियै? हाँ। गेलै खेता में ले। खेतमे गेल है? हँ। कैला बैठलियै यै? रातिमे नहि बनेबै? रातिमे बनायब। नहि, हमरा रातिमे छुट्टी नहि हेतै। जाउ ने यै, अथी आर लऽ कऽ, कोदारि लऽ कऽ खेत में ले। खेत मम्मी गेल कऽ कोदारि लऽ हम कऽ। नहि जायब, हमरा रातिमे बनबैके है। जाउ ने यै। हम नहि जायब। आ बियाह शादी होइ ने है ठरकी के। जाउ, ये लिअ अपन के की हम कतऽ जाइ छी? घरे जाइ छलहुँ, कोदारि बिसरि गेली हम। तो कतऽ जाइ छी? तोरे लए जाइ छलियौ बा। कैला? भाभी ना हमरा बहुत बात करके तो बेइज्जती कऽ देलको बा। कैला? मम्मी आर नहि बनबा देलको बा। कथी ले? कथिया नहि जेतै स्कूल, स्कूल भनसा करे, भनसा करे ला सीख। से कहलका? अच्छा, ले तो खेत चल। हम कोदारि बिसरि गेल छी, कोदारि लऽ कऽ अबै छी आ तब से साँझमे बुझल जेतै। अखन लड़ाइ झगड़ बंद कर। तो ले चल खेत, हम चलि अबै छी झटे कोदारि लऽ कऽ। कोनो नहि लगै है, लगै उठेबो ने करै है। हेलो, कतऽ छियै ये सलमान खान? कनिया ने, हमर पंखा बिगड़ि गेल है। हाँ, ठीक है। मम्मियो और नहीं है, नंदिनी और नहीं है, कोई नहीं है। हाँ, हाल सिना लू, राखू। पंखो नहि उठलै, कते चलि एलियै यार। हँ, दबारे खरीद कऽ चलि हाँ, कतऽ छलियै से? ए, ओतऽ रोडे पर रहियै तऽ अहाँ फोन करलियै। अहाँसँ काम छलै बौआ। कनी गप चलि गेल ने तऽ कोन मेला है जयनगर में लगतै पूर्णिमा? पूर्णिमा मेला। तऽ चलू ने घूमि फिर आयब। हमरा लग पाइ ताइ नहि है, गाड़ी ताड़ी नहि है। पैसा तऽ आ गाड़ी के कोनो संग साथी ये संग साथी से मांगू ने, हम तेल भरा देब आ पैसो मेला देखै लए देब आ चलि आयब दुनू कोइ घूमि फिर कऽ। कभी नहि हेरा जाइ छियै आँय? हेतै सब। नंबर नहि है केकरो से जोगाड़ करऽ जेबै, फेर लेट लागि जेतै, जेबै तऽ। तऽ मोबाइल छोड़ि देली चारजेमे। तऽ अभी ते फोन केली तऽ अहाँके केना छोड़ि देलियै मोबाइल चलाबैमे? एक आदमी भेटलै रास्तामे तऽ ओकरे मोबाइल दऽ देली, कहली चार्ज मे लगा दे। अच्छा जेबै तऽ पुछबै। दै छियै बुढ़िया के कोदारि लऽ कऽ पठौलियै खेत तमै लए, नंदनी के बुढ़िया के नहि देलियै गऽ पैसा। मेला देखै लए हम रखने छियै जुत्ता कऽ आ झूठोके फोन केलियै, देखै छियै अभी तऽ कहलकै देलियै गऽ माय के पैसा, तऽ कहलियै गऽ हँ। ट्रैक्टर लऽ कऽ खेत जोतै करऽ दै छियै आ हमहूँ जेबै नहि कहलियै, नैहरा जेबै कहलियै गऽ, खेत जेबै, इएह बाटे चलि जायब, 3-4 दिन एनिये रहि जेबै, थोड़बे बुझतै। नेट बंद कऽ देबै, बुझलियै? जोगाड़ कर, मोबाइल तऽ नहि है, लेकिन फोन केलियै। अहीँके बेटा बोलौलकै फोन कऽ कऽ। कैला? हमरा नैहरा जाय पड़तै। हँ, नैहरा जाय पड़तै एकरे लऽ कऽ? तऽ कथीमे जेबै? पाइ देले कहलकै गाड़ी ताकि दै लए। माछ मांस और आनि ले, तरुआ और तोड़ि ले, खिया दह। हे बुढ़िया, एते दिन पहिले ओ तऽ एना बात नहि कह। रे, हम नहि रहै छियै तऽ तो कैला आबै छी अंगना? नहि है मंगौल कहू तऽ हम रहै छियै तऽ कहाँ आबै छी? आ हम नहि छियै तऽ तो कैला एलही? अहाँके बेटा कहलक तब ने एलै। हमर बेटा कहलकै? अच्छा, हम फोन अबै है ने तऽ हमरा लाब आ तब हम ओकरा कथी कहै छी। हम तऽ अखन जाइ छी खेत तमै लए कोदारि लऽ कऽ। तऽ हमहूँ जेबै अखन के गाड़ी खोजि कऽ आनि दियौ। एक दाइ छै नहि जेबै? निकल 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 हमरा अंगना से। निकल। खेत कहलकै तऽ अभी ते जाइ लए। कहबै। कथी लए अभी कहबै? ते कभी ते कहलकै नहि जाइ लए, हम पहिले खेत जाइ छी। खेत जाइ हम छी। खेत तैम कऽ आ तब जे हम आबै छियै तब ओहि छोड़बा के कहबै। आ छोड़ नहि। हाँ। हम जेबै, गाड़ी खोजू ने। गाड़ी खोजबै, पहिने हम अपना बेटा के कहबै आ तब तब ई बात करैत रहैया। केकरो जेना कहैत रहै, अहीं बेटा जेना बात करै छी, अहीं बेटा जेना बात तऽ करै छी। केकरा जेना गप करै छियै? हमरा बेटा जेना बात करता तऽ ई कैला अबितै अंगना एखन? तऽ अहीँके बेटा फोन कऽ कऽ बोलौलकै से दऽ आही भाभी के। हँ हँ, तऽ आब हम अबै छी खेत तने बात करबै ने तऽ। बुढ़िया बुझि गेलै कथी कह फोन कऽ कऽ, फोन कऽ कऽ पुछतै तऽ आब तऽ डरो होइए। फँसि गेलियै हम उल्टे, केना करू आ नहि करू से आ गई, कथी करू?